मिल जुल का दुनू भाई करब सबटा काम। भाईजी। हाँ बउआ। अरे मिल जुल का दुनू भाई करब सबटा काम, लऽ कऽ हरि के नाम ओ भाई करब सबटा काम। भाईजी। हाँ। केतबो कुछ भऽ जेतै तऽ दुनू भैयारी के मिलजुल के रहै के छै। राखा राखा। मिलजुल के नहि रहबै तऽ अथी कऽ के रहबै। एते राखा। हाँ। बाँस तऽ ओए कैसे- कुछो कहि दे लेकिन ओकरा बात में नहीं आबै के छै आ दुनू भैयारी के मिलजुल के कोइ रहै किछु के छै। चढ़ेतै बढ़ेतै तऽ बात के मानैये के नहि छै। नहीं यौ भाईजी। कहलहुँ भाईजी। हाँ। बाँस तऽ काटिए लेलियै। हम्म। खरही के बोझा आनि के आ टाट बिनबा देबै की? टाटे नहि आ सब चीज बरसात से पहिले तैयार करे के छै। हाँ हाँ। ई नहि सब बरसात में अथी है। उएह ने भाईजी। कालू भाईजी एगो बात और कहि दै छी अहाँके। कथी? हे भौजी के कहबै हमरा कोनो तरह के बात नहि कहतै, बुझलियै? अच्छा हम समझा देबै। हाँ, नहि तऽ किछो नहि कहतौ। 3 कट्ठा अलुआया 1.5 कट्ठा भंटा तू 1 कट्ठा बोदाना धनिया ए जान, हम कुछ कुछ खाइब चटनिया ए जान, तू 1 कट्ठा बोदाना धनिया ए जान, हम कुछ कुछ खाइब चटनिया ए जान। ये छोरा पट्टी वाली। ओ मंगला बउआ। की बात ये भोरे भोरे अयलो हन? अरे भैया सब नहीं है घर में? नहीं छथिन अपने। हाँ। गेल है? बांस काटे गेल छथिन, देखे ने छियै, आब कहलियै नहि का दूगो टाट लगा दियौ अंगना में, नहीं नीक लगे जे पुरान भऽ गेलै से, तऽ वएह टट्टी बिने ला बांस काटे ला गेल छथिन। कहली अहाँ से एकटा बात करे के छलै का। हमरा से? हाँ। कोन बात बउआ? कहली की? कि अहाँ एते सुंदर छी, खूबसूरत छी, हसीन छी, जवान छी, आ ई औना बौना पर केना रहि गेलियै? केहन बात करै छी बउआ? अरे भला हो बुरा हो जैसा भी हो, मेरा पति मेरा देवता है। हरी की कहै छै औना बौना? आय भाग से हमरा मिलल छथिन, हमरा लए बहुत नीक छथिन ओ, और कनी नहि मानै छनि हमरा, कोनो चीजके कमी नहि छोड़ै छथिन। अरे यहाँ तऽ बाजारो हाट जाइत होब ना तऽ घर वाला कम आ धिया पुता ज्यादे बुझैत होत लोक सब, आँय कि my बेटा जा रहल है साथ में। हमरा केकरो से कोनो मतलब नहीं है, के की बजे है की सोचे है ओकरा सबके बात पर हमरा ध्यान नहीं दे के है। हमर अपन जीवन केना कटत, हम अपन पति के साथ केना रहब, बस हम ओतबे सोचे छी और ज्यादा लोग के बारे में नहीं सोचे छी। अगर लोग के बारे में सोचब ना तो हम जीवो नहीं सकब। अरे दोसर के बारे में नहीं, कम से कम अपना बारे में तो सोचू। आँय पढ़ल लिखल छी, खूबसूरत छी, जवान छी, आँय अहाँके तऽ महलो के रानी रहे के चाही, आ ई झोपड़ी में अहाँ काटि काटि रहल छी। खैर अहाँ अपन छोड़ू, कम से कम हमरा बारे में तो सोचू। अहाँ के बारे में? हाँ। ही की बाजि रहल छी? अरे अहाँ के बारे में हम किया सोचू, अहाँ के बारे में अहाँ खुद न सोचब। एहि दुआरे कि हम एकटा बात कहै छी। कथी? हम जे है ना गांव से हटि के जे है ना 6 अन्ना के घर बनेलिए हन, पूरा टाइल्स लगा के, लैट्रिन बाथरूम कल सब कुछ अंदरे में है। बढ़िया बात यऽ, तरक्की करू नहीं ते आगे बढ़ू। तऽ अहाँ तऽ जानबे करै छियै कि हमर शादी बियाह नहीं भऽ रहल है, घटक आबै है घूमि के चलि जाइ है, बुझलियै? तऽ हम चाहलियै कि की बात यऽ, एहि से हम तऽ कहै छी चलि जाउ हमरा अंगना से, मर्द पुरुख नहीं है, झूठो के मर्द पुरुख आबि कऽ मौगी मेहर लए चूल्हा चूल्हा घुसि कऽ कथी छै बतियेनाइ? आँय? अरे बतियाइ नहि छी, अखनो अहाँके हम मौका दऽ रहल छी, बुझलियै? हाँ। मौका? अहाँके किस्मत बनाबे के लेल ई घर दुआर छोड़ू आ चलू हमरा साथे। देखी जवान संभाल के बात करू, अहाँ जवान संभाल के बात करू, अहाँ के पता नहीं अहाँ केकरा से बात कर रहल छियै। अरे हम एक शादीशुदा औरत छियै, तेकरा से अहाँ एहन बात कहबै? लाज लिहाज के कोई या कि नहीं या? अरे शादी बियाह नहीं होया, जाके लड़की देखू, शादी बियाह करू, अहाँ के घर द्वार अहीं के मुबारक, हमरा लग की आइली हो या ई सब बात बजेला? आँय अहाँ के की बुझायल कि अंठा पंठा घर बनाए त हम अहाँ के कुछो नहीं कहब? अहाँ तऽ बुरा मानि गेलियै। ओए, छोड़ू। अरे बाप रे। मारो ससुर वाला चाल है क्या? सीधे दर्द भाईजी, अरे मारू साला, एकरा तऽ पहिले थाप में देखा जतै की कर बेटा पोता है। ये हम चल किरदानी, आय दूसर के मौगी के हाथ धो लेता है तो ये ना मारना खेता। मारो बुआ यो, मारो एकरा, मारो ना यो। मजा अरे बाप रे भजाई के हाथ ए बाप रे साला काट देबो तोरा भाईजी कत्ता कत्ता ऐसा के कटना बिना छोड़बै नहीं ना भाईजी सीधा काट दे। गलती हो गेलै तोरा सब बुरा लग गेलै तऽ हम आइ के बाद तोरा अंगना घर नहीं अबै गलती भऽ गेलै हमरा माफ कर दे छोड़ दे हमरा, छोड़ दे। की एकरा सब मुंह लगे छोड़ अरे लाज लाज नहीं के एकरा तो हर ई मजाल अंगना में मर्द पुरुष नहीं रहता है तो तू हमरा भौजाई का हाथ पकड़ लेबी हाय खबरदार आज तारीख के बाद जे तू हमरा अंगना आएला ना सोझे बुट्टी बुट्टी काट देबो अगर तोरा बुरा लगै छौ तऽ हम नहि अबो अंगना घर हाँ, कखन तो ने बुझिए से भौजी भौजी के केला छै अरे भौजी के पीठ पर हमर भैया छै आ भैया के पीठ पर हम छियै अरे हमर भाई राम छै तऽ हम लक्ष्मण छियै कखनो अकेला नहीं समझल करिए अच्छा भाई पर गुमान करे छे दुनू भाई में एकता होते दुआरे लेकिन ज्यादा दिन नहीं चले वाला है दुनू भैयारी के रिश्ता ज्यादा दिन नहीं चले वाला नहीं ओकरा हम खत्म कर दिलियो तो हमरो नाम मंगला नहीं भौजी अहाँ केहन छी भाई अरे हमरा की पता हम तो मसाला पीसे ले खाना पीना के तैयारी केलो हां ओकरा के कहलकै टपै ले आबि गेलै। ओकरा बेला दे तो आबि गेल अंगना में त हम केना भगा दिए हैं केना ने भगा देबै सरिया के अपन गप करै छलै की करै छलै आइ तारीख के बाद कोई अंगना नहीं टपे बुझलहुँ ठीक छै बौआ मजा खाली घर फुटकाबै लए आयल छलै अमहर सम्हर लड़बै के चक्कर में मन तो होइ छलै भाईजी ओकरा खून पी जाइए खून पी जाइए तुम सामने अहाँ सब कहलो हन कि बाँस कटा गेलै बाँस तऽ कटि गेलै अच्छा तऽ नाश्ता पानी कऽ लिअ ने नाश्ता भाईजी अहाँ नाश्ता कऽ के आउ हम टाट भी नहि छी ठीक छै बाजू बुझलहुँ? हम चलै छी टेंगारी हैत अंदरे बौआ, लऽ ले अहूँ चलब नाश्ता करे हम नाश्ता कऽ लै छियै आ तकर बाद ओकरा हम भेज देबै अच्छा ठीक है चलू नाश्ता हम निकालि दै छी अहाँके की बात मंगला रे आन दिन देखै छलियै तऽ बड़ा खुश नजर आबै छलै हँसै छलै बोलै छलै आइ बड़ा गुमसुम बैठल छै की बात फ्रेंड हँ की कहियो एकटा बहुत बड़ा टेंशन हमरा माथा में घुसल हो टेंशन हाँ कोन एहन टेंशन भऽ गेलौ रे एकटा बात बता मनसुखा पूरा गांव घर में जितने भी घर है हाँ सबके चूल्हा अलग अलग है से तऽ अलग अलग है देखै छियै हम सब भिन्न भिना है ना हाँ लेकिन सारी चूना लाल आ झूना लाल के घर में एके जगह चूल्हा है आ दुनू भाई में एते प्रेम एते प्रेम जे मत पूछ तऽ सही कहै छी दोस्त अरे दुनूमे किछु भी होइ छै मगर समाज तक बात आबही नहि दै छै आपसेमे सिलटि लै छै हाँ ताहि दुआरे मनसुखा तोरा कहै छियौ कि कुछ एहन कर कि दुनूके चूल्हा अलग अलग भऽ जाय आ दुनू एक दूसरे से दुश्मनी करे एक दूसरे के जान ले पर तुलि जाय ओ सुन दोस्त ई काम तऽ हम कऽ देबौ ओहिके लिए एगो खम्भाके जुगाड़ करे पड़तौ तोरा अरे वही के टेंशन तू नहीं ले बुझली ना ले ले एगो क्वाट मंगा लिए सब कहै है कि बेटी के विवाह केला के बाद जे है लोग छुआ छान लऽ लै है का छुआ छान रे रिश्ता जे है कहियो खत्म नहि होइ छै रिश्ता तऽ बुझियौ कि जन्म से लऽ कऽ मरण तक रहै है का आँय आब बेटी टाटिए तऽ कि ओकरा हम छोड़ि दियै छोड़ि दियै का आँय ताहि दुआरे जे है खेतीमे मौसरी उपजेले रही कहलियै 5 किलो जे है बेटीके मौसरियो दऽ देबै एक पला साड़ी लऽ लेलियै हन चूड़ी लऽ लेलियै हन सेनूर टुकड़ी लऽ लेलियै हन आइ आ जाकऽ दऽ अबै छी कऽ आ किछु दिन जे ओतै पर समधियानेमे रहब आ तकर बाद जे है बेटीके बोल भरोस दऽ कऽ बेचारी गरीब आदमी है की करबै अरे हम सब नहि सहारा होबै बाप छियै ओकर दोसर के होतै हूँ? माया अहाँके जेगो बेटी अहाँके के देखतै ओकरा ये कहाँ गेली यौ ये हमरे छै टाट बंधन दऽ रहल छियै टाट में बन्हन दऽ रहल छियै हाँ। कहलहुँ की हाँ, कि कहियौ। हमर बाबूजी आबि रहल छथिन ओ बाबूजी आबि रहल छथिन हाँ। कहलहुँ की राशन के दोकान से की सामान आनि देत राशन के अखन तऽ हम पापड़ कनी तिलौरी सब। अखन हम कनी तऽ बंधन दऽ रहल छियै कनी आनि लिअ ने अपने कम से कम पापड़ तिलौरी जाके आनि देती ने यहाँ हाँ, अपने आनि लिअ की? हाँ साँझ में पेठिया लगतै ना हाँ। तऽ पेठिया पर से मछली मंगा देबै ताजा वाला ठीक छै हम छोटका भाई के भेज देबै आ मंगा देब अहाँके सही बात कहलियै की कहते हमर बाबू के बेटी के घर गेलियै हमरा कुछ नीक नीक सही खिएबो है। नहि केला ना है नहि तऽ पापड़ तिलौरी जाहि नहि से खुश हेतै से खिएबै बढ़िआँ जकाँ अहाँ तऽ एक नंबर के छी तऽ हमरा ना पड़तै पापड़ तिलौरी हँ हँ कनी अहाँ दिन भर सदे सादी खिया दे छै राति में ओहो मछली छोटका बनेबै। भाई भाई के टाट बना रहल लेकिन हे हमर बाबू एते त अंगना में रहब ठीक छै ठीक हम रहबै ओहि ठीक छै ना हाँ हाँ रह। हम पापड़ रोटी लेने आबै छी किया ठीक छै ठीक छै हम आबै छी बाप रे, हरदम कोइ ने कोइ अबिते रहैया हमर हम बिजी छी आ तबो खर्च के घर हमर लगिते रहैया कोइ ने कोइ हरदम आबैत रह बत्ती चीर लेलियै हन आ धराक समय एकरा बिछा के बत्ती के खरही दऽ कऽ बढ़िआँ जकाँ टाट बीन देबै। ए चुनालाल। हाँ हाँ। ये की करै छी? की कहिया भैया, एगो टाट बीन रहल छियै और की करबै। अरे सरवा कहीं के, अरे बहु ने धिया पेट लगे छी, ई टाट केकरा लगे बिनै छै? आ, अभी तऽ शादी बियाह भेलो ने, बाल बच्चा ने हौ ने, तऽ केकरा लगे बिनै छै? केहन बात करै छा भैया आँय? अरे केना नहि पर परिवार छै, भैया भौजी छेबे छै आँय? अरे भैया वाला घर के पिछुलका टाट टूटि गेलै आ पानि बुनी होइ है कन तऽ झटक मारि दै कन घरमे, ताहि दुआरे चाहलियै पुरना टाटके हटा के आ नवका टाट एगो लगा दियै, नीक रहतै। रे बौआ रे, जे भाई भौजाई भाई जब बहुत करे छै बुझल, भाई भौजाई आइ के जमाना में कोई केकरो नहीं होइ छै, कोई केकरो नहीं, आ बड़ा भाई भौजाई करे छै। केहन बात करे छै भैया आँय? केना नहि ककरो होइ? सही बात कहै छियौ। हमरा भाई भौजाई के देखक तऽ आइ तक हमरा एकोटा बातो कहलकै कोनो आँय, कोनो तरह के बात नहि कहैया, तऽ हम केना हम किछु कहिया? रे चुनालाल रे, तोरे हित के लिए कहै छियौ रे, अपने बारे में सोच कि जिंदगी भर गुलामी खटबे तोरो दिन जिंदगी होतो। आइ तोर काच कुमार छी, शादी बियाह नहि भेल हो आ भाई भौजाई लग खटै छी, आ काल्हि होके शादी होके होतो आ वएह भाई भौजाई तोरा गाय पर लात मारि के निकालि देतो तऽ की करबही? ऐसे भी सोच ले बौआ, तोहर भाय जे हो न बहुत चलाक, आ ओहो से ज्यादा चलाक तोहर भौजाई। अरे अभी से बैंक बैलेंस करे हो तोहर भाय और भौजाई, जानली कि नहीं? बैंक में पैसा जमा करे थैयाबै हो, एल I सी खोलबे न ताहिमे पैसा थैयाबै हो। आ तोरा बात की हो ठन ठन गोपाल, शादी बियाह होतो तऽ की करबहीन? हैं की करबहीन रे सरवा कहीं के, तोरे हित के लिए सोचे तो बात के बुरा लागे हो। सोच सोच अभियो दिमाग में घुसा कि मनसुखा की कहै है, जिंदगी बनाते गुलामी खटैत रह जाबा भाई भौजाई के। सरवा कहीं के नीक बात कहो तो बुरा लगे है एकरा। खैर तोहर जिंदगी छौ, तू जान, हमरा की है, हम तऽ नीक समझाबे लियो चल, अब तू बुरा बुरा मान या अच्छा मान ई तोरा ऊपर बात, हम तऽ चलै छियै बुआ, खुश रह। साला के ई की कहि के चलि गेलै? बाबू कथी ला एते सामान सब लऽ लेला? हँ देखो तऽ कते सामान सब लऽ कऽ चलि एल हँ, आ सब तऽ सब ई साड़ी कते नीक छै। जा जा गधा ये जे जुड़लो हन से देलियौ हन का आय, हर माय बाप के सपना होय है, शौक होय है जे अपना बेटी के की दी, बाबू। जे जुड़लो हन से आनि के देलियौ हन। जे लोले वएह बहुत छै, नैहर के कोनो भी चीज रहे ना तऽ सनेस सनेस होइ छै ना आय। ओना तऽ एकटा पाउडर के डिब्बा तू किया नहि देबह, एकटा तेल लके अथी किया नहि देबह? उ जब सनेस- बुझते छी सब बात तऽ फेर कथी लए बात कथी करै छै का आय? आ कहले बाबू अभी ना खाना पीना में सादी सादी बनेलिए ह, आ साँझ में पेठिया लगे हमरा सबके चौक पर में, ओतऽ से ताजा ताजा मछली मंगवा देब। तोरे पाहुन कहलकै कि मछली आनि देबै। दाइ मछली कहाँ हम खाइ छियौ का आय, एक बेर खेने रहियै बुआरी मछली के काँटा जे गड़ि गेलौ कंठ में, जे इलाज में बहुते पाइ लागल, तहिया से बुझी मछली खेनाइ छोड़ि देलियौ हन। बचा के खइया, हम छोड़ा छोड़ा के देब काँटा भेलै। नहि। अब जे चीज छोड़ि देलियै आब दोबारा हम नहि खायब, ओहि चीजके दोबारा नहि खायब। भौजी। हाँ बौआ। अरे बाबूजी। हाँ। चुनालाल बौआ। गोर लगै छी। हे, खुशी रहो, खुशी रहो, खुशी रहो। और सब बढ़िया छथिन? सब कुछ ठीक है भगवान के कृपा से। अपने ठीक छी ना? हाँ हाँ हमहूँ सब ठीके छी, ठीके छी। कनि टाट भी नहि छलियै ताहि दुआरे कनि नहि छलियै अंगना। रे यहाँ के तऽ बारे में जे है सुनलहुँ कि दुनू भाई के अतेक प्रेम या, अतेक प्रेम या, बुझियौ कि एहन तऽ जे है भरि गाँव में नहि देख रहल छै दुनू आदमी के जे प्रेम है भाई के से। ये खूब छै, ये हाँ, कतौ बाबू। जाइ छी तऽ सब चीज करै लए जाइ छी कोनो खाली ई सब आशीर्वाद देथिन कि कोनो तरह के बात एहन नहि आबै जैसे दुनू भैयारी अलग अलग भऽ जाय। हम तऽ चाहै छी जिंदगी भरि दुनू भाई एक जगह रही, एक ठाम इकट्ठा खाना पीना खाय। बस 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 बस। हाँ। दोनों भाई में जे एकदम बढ़िया प्रेम राखू। चाय नहीं बना जे भौजी, चाय नहीं बना के देलियै? अच्छा बनबे बनबै करतै, छी, एखन बनबै तऽ छी, एबे जाइ छी चाय केलहुँ बनबै लए। अरे दियौ, दियौ, एबे दियौ। केलखिन हँ, जाइ छी चाय बना दै छियै। हाँ हाँ दियौ, दियौ। बाबूजी। हाँ। कहलियनि रहथिन ना एखन? रहबै एकाध दिना रहबै। ए एकाध दिन नहि, हम तऽ कहै छियै 10 दिन रहथिन। अतऽ रहथिन तब ने कनि नीको अपनो लगतै हाल हमरो सबके। रोजगार है ना, अपनो चीज देखे पड़तै, खेत पथार हाँ, है हाँ। का, बुझलियै? से तऽ सही बात। हाँ। खेती बाड़ी में गहूम बढ़िया उपजलै कि नहि? गहूम तऽ केने छियै का 15 कट्ठा में मौसरी उपजेलियै हन, बुझलियै? ओ आ थोड़ेक मौसरी अतौ लेलहुँ हन का। अच्छा अच्छा, बढ़िया केलखिन। जल्दी खाना बना दियौ बाबू। हाँ हाँ, बस हाँ, पड़ि हाँ। दै छी, गरमे गरमे बाबूजी खा लेथिन। अहे। दालि भात सब भऽ गेलै, बस इएह सब्जी चढ़ल छै, पापड़ छानि दै छी। पापड़ सब आनलियै कि नहि? हाँ हाँ, आनलियै यौ। छानि के दियौ। हाँ हाँ, वएह करै दियौ, छियै। दियौ। बस धाँइ देबै, छानि देबै, सब कुछ भऽ गेलै, खाली बस पापड़ चरौड़ी छानै के छै, तकर बाद बाबूके खाना खिया हमरो बस बाबूजी 1 घंटा और कनि ओम्हर आम्हर में लगतै, कनि 2 टाट बिनै के रहि गेलै हन, 2 टाट बिनबै तकर बाद फ्रीए रहबै भरि दिन। ठीक छै, ठीक छै। हाँ हाँ। जा, जे काज है से कऽ लिअ। हाँ हाँ भैया। हाँ। कहलियै तू एम्हर ध्यान दह, हम कनि देखै छी। ठीक छै, ठीक छै बौआ, हम की? ध्यान देबै। ठीक छै, बैसा, हम सब आबै छी हम कनि। मनसुखा। हाँ मंगला। ई पायल देख रहल छी? अरे देख रहल है, पायले छै। केकर पायल ही पता हो? केकर? चूना लाल के भौजाई के। हैं? चूना लाल के भौजाई के? हाँ। मगर तू केना ले लियो तो सरे? बुझाए चोरी कऽ के ले लियो, दारू पियला की? अरे दारू पियला ना, ई पायल जे लेलिए है ना, ई पायल में बहुत राज है। सुन, एकटा काज कर। की? ई पायल ले। एकरा की करबै हम? ई जमीन के पेपर ले। हैं? आ कुछ पैसा ई रख। ई सब जे है ओकर बाबू आयल है, झूना लाल के ससुर। ससुर आयल है, ओकरा झोरा में तू धऽ दी है, बुझली ही? ओकरा झोरा में धऽ देबै? हाँ। ओहिसे की मिलते है? अरे तोरा जे कहै छौ से कर ना, तू खाली माचिस बारही ना, आगि तऽ लगबे करते। बाबू। हाँ दाई। तोरा खाना पीना तऽ नहीं होते नीक लागल होता, नहीं रुचगर लागल होता ना, कियाकि सादा सादी छले हन ना। केहन बात तू करै छक आँय? बेटी जे है माय बाप के लेल जे है कुछो बना के दे तऽ ओ अमृते समान होइ है का आँय? आ तोरा एतऽ पर एलियौ हन तऽ कते तू जे है नाचि काचि कऽ बनेले हन आँय? खाना कहीं खराब भेलै हँ? बड़ नीक छलौ कऽ खेलियौ से। देखो ना, बड़ कहलियै नीक छलै। साँझ में पेठिया पर से मछली अनथिन आ से तू कहै छ हम जायब, आइ चलि जेबो, 2-4 दिन रहिता ना। जेबै नहि केना दाइ, बोरिंग वाला के फोन आयल रहै का, बुझलही? मौसरी जब उखालिए ने खेत में, चाहे छै खेत के पटा कऽ ओहिमे मूंग के बाग कऽ दिए। अच्छा, मूंग बाग करबै? हाँ। नहि? कोनो चीज समये पर न होइ है का। से तऽ बात सही छै, लेकिन अगर रहितै 2-4 दिन तऽ आओर बड़ नीक लगतै। तू रहै छै तऽ बड़ नीक लगै, केना के दिन पास भऽ जाय पतो नहि चले बाबू। सब दिन एतऽ रहबो तऽ नहि ठीक, अपनो राज काज है का। आधा घंटा या आराम करै छियै तकर बाद जे चलि जेबो। बाप रे बाप, आब जाके काज खत्म भेल। चूनालाल। आ हाँ मंगला। एनी सुन ना। की? ओहि दिन जे हमरा से गलती भऽ गेलो ओहिके लेल हम बहुत शर्मिंदा छी, बुझली? बैस ने, बैस ने, एकटा बात गप करे के अरे छलै। की बैस ने। बात छोड़ ना, आब जे बात बीत गेलै ओहि बात के तू की धेने छै? नहि, तहिया से देखै छी अपना घर से बाहरो नहि निकलै छी, घरे में रहै छी की। अरे बढ़िया काज करै छै, अपने घर दुआरि में रहै छै। झूठो के दोसर अंगना घर जाबे भाई लोग सब किछु से किछु कहि देतो, हाँ, ओला हाँ। मन में तेक भऽ जेतो तोरो, हाँ, आ हाँ। ओकरो भऽ जेतै। लेकिन एक बात के दुख भऽ रहल है चुनाला। दुख भऽ रहल छौ? हाँ। अरे कोन एहन बात छै जे दुख भऽ रहल छौ? तोहर भाई जे तोरा साथ हौ ना, बहुत बड़ा गद्दारी कऽ रहल हौ। हमर भाय हमरा साथे गद्दारी करै छै? हाँ। अरे तू देखी तो अपना भाई भौजाई के लिए कते करै छी, कते मरै छी, हर हमेशा तैयार रहै छी। हाँ से तऽ सही बात। आ लेकिन तोहर भाई भौजाई हो ना तोरा साथे जे हो ना तोरे तोरे कतरनी काटि रहल हो। कतरनी काटि रहल छै? हाँ। बात नहीं कुछ समझ लियो तोहर मंगला। ओकर बात कथी लायल है पता हो? कथी ले? पूरा जमीन जथा जे है ना, हाँ, तोहर भाई भौजाई अपना नाम पर करवावे वाला हो। हमर भाई भौजाई पूरा जमीन जथा वो अपना नामे करवा रहल है? हाँ, ओकर झोरा तू चेक करी है। ककर? तो अपना भाई के ससुर के। हाँ। ओहि झोरा में जमीन के पेपर मिलतो। जमीन के पेपर, किछु पैसा मिलतो, आ पैसा जे कम भऽ गेलै तऽ गहना जेवर देलकी हन ताकि पूरा जमीन जे है ना तोहर भाई अपना नाम पर करा लेतो आ तोरा कथी मिलतो? घंटा। तोरी एतबे ना, ओ तऽ इहो कहै छलै जे तोरा जीवनमे कहियो शादी बियाह नहि करेबै, ओनाहिते कुत्ताके तरह काम करेबै। एते बड़का बात कहै छलै? एतबे नहि, यहाँ तक ई कहै छलै तोरा कुत्ता कहै छलै, कहै छलै हमरा रोटी पर पलै है, हमर अनाज खाइ है, हमर कमाई पर फुटानी करै है। मंगला मंगला मंगला, मन तो होइया कि जाके सोजैया कत्ता लके काटि दिए अपना भाई के, लेकिन हमर कोई साथे देनाहर नहीं है। अरे साथ देनाइ केना नहि हो, हम छियौ ने तोरा पीठ पर, आ हम ही नहि कभी तऽ 10 गो गाँव समाज के लोको तोरा साथ देतौ। अखने देखी मनसुखो के बजे तऽ मनसुखा चलतै। मनसुखा, मनसुखा, मंगला देखी देखी। अरे मनसुखा, तू अखने अंगना में छला? हाँ, खुरपी कोदारि लिए लए आयल छलियै, काज छलै किछु। देखलिही, हम सब तोरा पीठ पर छियौ। मंगला, अखन के अखन बांस उठा आ चल कनी हमरा पीठ पर रह, हम सोझे बांस बजारबै आ तू ओहिके साथ रहिया। हमे हम एकदम तोरा साथ छियौ। हाँ ठीक छै, तऽ चल। हम बाबू जाइ छ? हाँ हाँ दाइ, जा रहल यऽ हुनका, जा रहल यऽ हुनका। हम करे 2-3 दिन रहे तऽ कते नीक लगतै। गोर लगै छियै। खेती पटाबे के है, मूंग बाग करे के है ना, तें दुआरे अर्जेंटी हो जा रहल यऽ। लेकिन बाबू अबैत रहे, अबैत रहे छै तऽ नीक लागल रहे हमरो। अच्छा ठीक है, टाइम बचतै तऽ देखल जेतै। लेमहान। हाँ। हमरा बेटी के नीक जगह ख्याल रखबै। रखबै, बढ़िया जेतै ख्याल रखबै, ओहि सब लए दिक्कत नहि हेतै कोनो चीज के। हाँ। पहुँच के फोन मेहमान के कऽ सब बात कहि देलियै हन, कोनो तरह के अच्छा। दिक्कत नहि होतौ। ठीक छै। है ना? ओनाहि तऽ कुछो के चलै दिक्कत छियौ नहि दै हम। छथिन बाबू, जे कहलियै से याद है ना? सबटा काम करवा दी है। हाँ हाँ, केना नहि करवा देतै, सबटा काम, सबटा काम करवा देतै। एना कहि ने बाप के 4 गो गुंडा के बजा के आन तो नहिरा से हमरा मरवा दी, मरवा दी, ताकि रास्ता के कांटा सार के यौ बौआ, साफ। यौ। की बाजै छी बौआ रे, बात की बाजै बाजै छी छी? बौआ? भाट, हम सही बात बाजै छियै। हाँ, अहाँ सब तऽ चाहै छियै ई देवरवा के तऽ बियाह भेलै नहि, हाँ, एकरा मारि के जते एकर संपत्ति यऽ से अपना नामे करवा ली। कथी यौ, बोलै ई सब छी की अहाँ? बाजै छी अहाँ? पगला गेलही। ए भाई, देखी देखी देखी। बहुत हम कथी भगवान भाईजी, भाईजी बहुत कथी यौ, भगवान हम नहि कह सकै छी, सोझे पानि यौ ना किया कथी भेला के कैला यौ तमसा चुना गेलो? बौआ, एकाएकी अहाँके की भऽ गेल? आँय? हे! ई दुनू भाई में कते प्रेम छल क, आँय? आ एकाएकी कत्ता चला रहल यऽ? हे, एते दिन अन्हार में हम बौआ रहल छलहुँ, आइ जाके नजर हमरा खुलल हन। अन्हार में? एकदम एकदम सही एकदम बात, सही बात। सही बात कहै छै। पहिले झोरा तऽ चेक कर। सही बात, झोरा पहिले चेक कर। झोरा? झोरा तऽ खाली। झोरा झोरा चेक। झोरा खाली है, झोरा खाली है एखन ते हम। तऽ खाली तऽ कथी भेलै? सामान सब लोन। अरे वाह, ए झोरा में झोरा में कतऽ कागज कतऽ से एलै? ई जमीन के कागज कतऽ से एलै झोरा में? झोरा में जमीन के कागज कतऽ से एलै? वएह तऽ हम कहि रहल छी, हम तऽ कागज नहि कतऽ से देलियै एलै? बाबू, हम तऽ नहि देलियै। कागज के हाथ गोर है, चल गेल होतै। ए कागज के हाथ गोर है गई, आय जे चलि एतै अपने मने झोरा और से। देखी ना, और देखी ना। हमरा कुछो और नहीं पता। देखियो, और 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 निकाली कथी? तोरा कुछो नहीं पता हम। अरे तोरी पहिनी ई चांदी के पाई। चांदी के पायल? चांदी के एकाएकी झोरा में कतऽ से एलै ई सामान सब? आ ई पाई, ई पाई कतऽ से एलै? पाइयो माय है के झोरा में, जमीन के पाइयो है। पेपर, पायल, ई पैसा सब झोरा में कतऽ से एलै? गै साफ साफ कही ना, जे जमीन के कागज बाबू के दै छियै, बाबू तऽ रजिस्ट्री ऑफिस में रहिते या, 10 गो दलाल से तो जाना परिचित हेबे या, ई सबटा सारा जमीन जते या ई अपना नामे करवा लू। आँय, आ ओहिमे जे पैसा घटतै, पैसा पहिले देलियै, पैसा घटतै तऽ ई पायल देली ताकि सब मिला के हमरा रजिस्ट्री करवा देत अपना नाम। यौ बौआ। हाँ, इएह बात है ना हाँ, मंगला? एकदम सही बात, एकदम सही बात। यौ हम बौआ, कही चुना लाल, अहाँ गलत बाजि रहल छी। आँय, गलतफहमी भऽ गेल अहाँके। गाँव समाज है कि नहीं? भाई रह के साथ में ले ले, बस बस। मार मार है कि मतलब केकरा बर्बाद मार मार। मार देबो सबके, मार देबो आइ। कोई नहीं आती भैया। हाय, सबके बेमार है, सबके बेमार, सबके बेमार, सबके मार हो जाए। मार के जरा बुढ़वा, सबके जरा बुढ़वा। हम पगला गेल। ये यहाँ के चढ़ा बढ़ा देलक हन, आँय? के चढ़ा बढ़ा देलक यहाँ? दोसर बात पर तोरी उड़ाइए। पहिनी। बुझियौ तऽ, आँय? ई दोगला तऽ कथी करे है ई? ई कुत्ता तो महा दोगला है के है? ए, मुंह संभाल के बात दोगला बोले ऊ के तौर ना तरीका नहीं है आके बोले के तौर तरीका नहीं है कहू ना हम तो ये कथी दोगला करै? दोगला ऊ ना दोगला तऽ अहाँ छी हम हाँ अरे हम जे हमरा साथे एते बड़का छतरबाजी करै छी हम कथी छतरबाजी केलहुँ रे की छतरबाजी अहाँके केना नहि छतरबाजी केलहुँ? केलक हन? की दिक्कत देलक हन हमर बेटिया के? बबुआ कहबै तब ने हम बुझबै जय बड़का भाई के हम राम भगवान समझ जाइ छलहुँ बड़की भौजाई के सीता समान समझै छलहुँ आ से हमरा साथे एते बड़का वार्तालाप करत आय हम सोचने नहि छलहुँ अरे हम कथी केलहुँ अरे कहै नहि छै मुँह में राम राम बगल में चूड़ी साला के चूड़ी हमरा भोकै लए चाही ई सब चूड़ी भोकै लए चाही बात यौ ई सब बात के कहलक आइ कते नीक से दुनू भाई के प्रेम अरे रहे कहते कि आब मिलजुल देखल के के एक से आब कथी कहत झोरा में जे लने छले कागज पत्तर रुपैया पाई हे, आब कथी हल्ला कहत आदमी के छी के छै गांव समाज के लोग छियै तेहला अरे आदमी बाबूजी हमरा गप सुन गांव समाज के आदमी सबके बिगाड़े वाला खाली सबके घर तोड़े वाला अच्छा गांव समाज में ककरो साथ अन्याय होते तो हम सब बर्दाश्त करबै हैं? अन्याय कथी आहे कही नहीं फराले हन बाबू कनी सुना नहीं करबा कथी कहै छी कहियो बाबूजी इएह कहथिन आइ जे हमरा बियाह शादी नहि भेलै तऽ की चाहे कर ओकरा जते सब जमीन जता है सब अपना नाम से करवा लू ताकि ई ओकरा एको बीता नहीं दू जमीन जता आइ ओकरा जाके मार के फेंक दू कतौ ई चाहे ना ई सब कखनो न चाहे छै ई बात सब हम एहि घर के के छियै एहि घर के हम कुत्ता छियै ओकरा रोटी पर पलै छियै हम यौ अरे बौआ हम कोनो के काम कहै धंधा ई नहि करबै बात? ई बात छियै के कहै है अब यह कथिन ये चार चार गो पाँच पाँच गो बैंक बैलेंस करता है अकाउंट खोला के चार चार गो पाँच पाँच गो बैंक बैलेंस ई अहाँ की कहै छियै सही आइ बात यौ कहै बौआ, छी। एगो सामाजिक बैंक में मात्र हम 150 रुपया जमा कर छी से है आय आ वो आइ दुआरे ताकि काल जाके अहाँ के शादी बियाह जे होत आ लाख दू लाख रुपया लगते वो कहाँ से हम देबै तो वही बैंक में जे जमा करबै से सारा पैसा अहाँ के शादी में लगते खेल खेलाइ छी यहाँ हमरा ना केहन बात एल I सी से अपना नाम से यहाँ खोले के नाम से, से के नाम से। से नाम से अबे से नाम से यो बौआ LIC अपना एके गो से- खाता है एकरा बैंक में वो ग्रामीण बैंक में बुझलियै आइ हम बाबू। नहि जनै छियै आइ एल I सी के का नाम से नहि पता के का नाम से LIC L I सी हाँ एल I सी रुको अखन तो पहले एल I सी के पेपर आनि के तोरा देखा दै छियौ हम तब पता चलतै केकर देखा नाम दी से है। तब जाके ई हमरा बुझतै। साथे एते बर्बाद बाप रे छल बात में नहीं जा जल्दी जे करे के कर बुझली ना हाँ तऽ करबै नहि तऽ फैसला कऽ ले दूध के दूध पानी के पानी हम तऽ उएह फैसला करै कऽ छी ले दुनू भाई अलग अलग भऽ जो हाँ हमरा नहि साथ में हाँ, रहै। हाँ, हाँ। पाइ लेतै बौ सब बात बुझि रहलियै हन। सीधा पाइ लेतै हमरा तू पैंक देबे अहाँ तऽ चुप हमरा रहू। तू पैंक देबे फेर फाड़ि के पाइ फेर लेतै देखबो की बुझल जा बोले के तौर तरीका बोले के मार अब देबो। ये एना कहे सुनो है पहिले हमर बाद में बात। की कहते ए मन के स्थिर करू पहिले पहिले कागज देखियौ ये लिया केकरा एल I नाम सी के से LIC paper है। देखो एल I सी के पेपर आ देखियौ देखो में ने। केकर नाम है हम्म? हम की देखो हम की देखिए यहाँ श्याम बाबू के हाथ और का करे थी बाबू कह केकर हम नाम की है? देखू आ केकर नाम से एल I सी है जे दाइ हमरा तऽ लौकते नहीं है का बुझलही धुंधला दै है हमरा नहीं पता है का ऐ आज फाड़ के देखू कि केकर नाम के एल I सी है चूनालाल हाँ तऽ हमरे नाम लिखल छै चूना लाल आब विश्वास भेल अहाँके अरे एल I सी करबेने छी हम लेकिन अपना दुनू प्राणी के नाम से नहीं अहाँ के नाम से बाप रे किया कि बाप। अहाँ के मैं आ बाप दुनू हम ही दुनू प्राणी छी एते मान दान अहाँ पर के छी बारे तो में की की नहीं सोचलो हम अहाँ के शादी के खातिर अहाँ के आगे दिन दुनिया कोना चलते नहीं चलते तै के खातिर लेकिन अहाँ तो हमरा और के गलत दबाव लगले हमरा पर गलत इल्जाम लगबै छै आखिर कैला के अहाँ के चढ़ा बना देला के कथी कहला हद पार कऽ देलहुँ हाथ एतऽ तऽ दोसर बात भऽ गेलै हम कहलियै दुनू में के हमरा चढ़ात बढ़ात इएह सब सबटा बात कहलकै इएह सब भाई भौजाई चार चार पाँच पाँच अकाउंट खोले ना हो कहाँ चल भरबै इधर ये सरबा अखनो मकई के रोटी आ रोहरी के दालि खा के जे है देह बनेने छी का हैं की बुझै छी रे जे बुढ़बा के धक्का मार के गिरा देबा इएह दोगला करै छै इएह दोगला है भलाई के हाँ, जमाना इएह में हम नीक बात ले समझावे ला त ई सब हमरा धर इएह दुनू करै छली इएह पूरा दुनू परिवार से इएह ने कहलियै हमरा से तो अहाँ साथे भाई भौजाई बहुत बड़का जे दुनू भाई के बीच में दरार पैदा कऽ के चल आज दिन के बाद अहाँ सबके बीच में हम हम सब एबे नहि करब। करबे न करब कथी हां धर्मा बाप रे बाप और अहाँ केहन छियै बौआ अहाँ केहन छी जब जानै छी एक नंबर के महा दोगला है गांव घर में केकरो परिवार के हिला देखे है तो ओकरा रहल जाय तोरा के कोशिश करे तब ओकर बात अहाँ केना मान लेलो भौजी आयो हम दुनू प्राणी अहाँ के अपन छी अपन पर नहीं विश्वास है दोसर पर विश्वास यऽ भौजी बहुत बड़का गलती भऽ गेल हमरा से, माफ कऽ दिया भौजी। हम दोसरा के बात में आबि के, बहकावा में आबि के एते बड़का कदम उठा लेलहुँ। अहाँ उठू। भैया, भैया माफ कऽ दे तू हमरा। तू दोसर बात पर उड़ के तू घर में चाहे तंदा से तू कलू बर्बाद। बहुत बड़का गलती कऽ देलियै भैया। तोरा पीछे एते सोचै छु, एल I सी तक करवा देलियै आ तुम तो तुम तुम करै छै। है जे कौआ कान लऽ कऽ भागलै तऽ पहिले लोक कान के देखै है, कौआ के पीछे नहि दौड़ै है का। आँय, आ कोइ कुछ अहाँके कहि देलक आ ओहिके चलते घरमे तांडव शुरू कऽ देलियै, महाभारत शुरू कऽ देलियै। आँय बाबूजी, आइ तारीख के, आइ तारीख के बाद एहन बात नहि हेतै, कहियो कहियो नहि हेतै। उएह सब कहलक कि देखी गन झोरा चेक कऽ के कागज हेतौ, पायल हेतौ, पैसा हेतौ। आ इहो के चाल हम ओकरे सबके होय, कियाकि बाबू के हम सिर्फ और सिर्फ खाली झोरा देलियै, ओहिमे शर्त मान छलै से राख लेलियै, खाली झोरा देलियै, बुझलियै? ओकरे सब चाल होतै, ओकरे घर के पायल होतै, ओकरे घर के रुपैया चलू होतै, आब। ओकरे घर के कागज। खाना पीना खा लो। हाँ। बाबू तू रहबा नहि? जमीन के कागज ल। दाइ हम की रहबौ? आँय देखली कते बड़का बात भऽ गेलै। अच्छा ठीक छै। बुझा जा। बुझा। गोर गोर लागै लगै छी। छी। जाओ बौआ जा, जनाइते दुनू भाई रहै छली तेनाहिते रहब मिल मिलाप से, बुझली कि नहि? हाँ बाबूजी। आ कोई कुछो कहत ओहि बात के दिमाग में नहीं लगायब। ठीक है। चल, जाओ, लेट भऽ गेलै, हम जा रहल छी खाना घर। खा ली, चल। देखलियै संस्कार बाबू अपने सब देखलियै। यौ अखनो समाज में जे है एहन एहन लोक सब होइ है जे भाई भाई के जे है फुटका का दूरी बना दै है, भाई भाई में लड़ा दै है का, बुझलियै कि नहि बुझलियै? लेकिन अपने सबके सोचे के चाही, बुझलियै, विचारे के चाही जे कोई आदमी कुछ कहि देतै ओहि बात लऽ कऽ जे भाई से लड़ब तऽ एहन काज भूलो के नहि करब। अपने सब भाई भैयारी मेल मिलाप से रहू तखने अहाँके नीक जकाँ परिवार चलत आ भैयारी चलत।